नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम स्टेट 2025 परीक्षासँ किछु हटि कऽ अहाँ सबके मिथिलाक्षर लेखन प्रैक्टिस करबऽ चाहै छी। तऽ हमरा सङ्गे अहूँ सब प्रैक्टिस करैत जाउ आओर एकरा नीक लागए तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ, जाहिसँ आनो विद्यार्थी सब सीख पौता। तऽ चलू अहाँ सब जे छै से हमरा सङ्गे लेखन आरम्भ करू। लिअ, नोटबुक निकालै जाइ जाउ। लिखियौ, एनाके लिखियौ, एना एनाके करियौ। ई भऽ गेलै अ। लिखियौ, लिखियौ, एना करियौ, एकरा एना करियौ, एकरा एना करियौ, एकरा एना करियौ। ई भऽ गेलै आ। ठीक छै। एकरा एना करियौ, एकरा एना करियौ, ई भेलै ई। आओर एकरा एना करियौ, एकरा एना करियौ, एकरा एना करियौ, ई भऽ जेतै ई। एना कऽ करियौ, एकरा एना करियौ, ई ऊ भऽ गेलै, जकरा अहाँ सब हर्षू कहै छियै। एकरा एना कऽ दियौ, एकरा एना कऽ दियौ, एकरा एना कऽ दियौ, तऽ ई भऽ गेलै दुर्घू। तऽ मिथिलाक्षर एहि दुआरे सिखेलहुँ हेँ जे मैथिली पढ़बै आ मिथिलाक्षर नहि लिखऽ आबय तऽ ई तऽ कनि अथी भऽ जाइ छै। तऽ अहाँ सब जे छै से मैथिली लिखब, मिथिलाक्षर प्रैक्टिस करियौ, भऽ जेतै, किए नहि हेतै, कोनो दिक्कत नहि छै। हँ, एकटा बात ध्यान राखब जे मिथिलाक्षरमे पेन उठै नहि छै, पेन हरदम चलबाक रहक चाही। तऽ फेर देखियौ, हम कहियो फेर मौका पड़त तऽ अहाँ सबके प्रैक्टिस करायब। तब तक लेल हम जाइ छी, फेर हम